मिथिलामे छठि पूजाके बाद एकटा आओर अनोखा परम्पराके शुरुआत होइ छै, जाहिमे भाय बहिनके प्यारके प्यारे नहि बल्कि भाय द्वारा बहिनके तप आओर त्यागके अनोखा कहानी सेहो अछि, जकरा कहल जाइ छै सामा चकेबा। सामा चकेबा के छलथि? दरअसल सामा चकेबा दुनू भाय बहिन छलथि। द्वाता युगके श्री कृष्णके पुत्री श्यामाके एकटा चुगलाके झूठके कारण श्राप भेटलनि आर ओ एकटा पंक्षी बनि गेलथि। तहन चकेबाके तप त्यागसँ श्यामाके फेरसँ मानव रूप भेटलनि। तेँ आइके दिन बहिन अपन भायके लम्बा उम्रके लेल मिट्टीसँ बनल सामा चकेबा आओर चुगलके खिलौनासँ खेलल जाइ छै। आओर चुगल जे झूठ बजने रहथिन हुनकर मुँह जरायल जाइ छनि। फेर आखिरी दिन कार्तिक पूर्णिमाके दिन मिट्टीके मूर्तिके विसर्जित कयल जाइ छै। सामा चकेबा केवल एकटा रस्मके त्यौहार नहि छै, बल्कि भाय बहिनके रिश्ताके अनोखा परम्परा सेहो छै। जय मिथिला, जय मैथिली।